हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन और अपन टेलीविजन पर कार्यक्रम एफेक्ट कॉलक उपस्थित भऽ चुकल छी। हम एहि सब कार्यक्रम होस्ट एंड दोस्त पुष्पा और तेनाहिते हमरा कहबै तऽ सब दिन देखा आइयो सपोर्ट करे के लेल उपस्थित है टेक्निकल ओर से दिलीप सिंह। और साथ ही कार्यक्रम के बारे में सबसे पहले अहाँ सबके कार्यक्रम के बारे में जानकारी करायब। जे कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह के 3 दिन यानी फ्राइडे सैटरडे संडे देखित आबि रहल छी 4 से 5 बजे धरि कार्यक्रम। और ताहिमे कभी तऽ फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार अहाँ सबके बीच लऽ अबै छी कार्यक्रम। आइ खुशी के बात ई छै जे अहाँके फरमाइश अनुसार के गीत संगीत सब हमरा सबके सुनऽ के अवसर भेटतै और जते साथी देखते हुनका सब गोटे के। तऽ अहाँ सब तैयार भऽ चुकल छी हमरा सबके कार्यक्रम फेर कॉल देख रहल छी, टीवी ऑन कऽ चुकल छी तऽ कॉल सेहो कऽ सकै छी, किया तऽ कार्यक्रम के नामे रहल अछि एफेक्ट कॉल। और अहाँ सबके कॉल अहीं सब जोड़े बातचीत कऽ के कार्यक्रम के आगाँ बढ़बै छी। तऽ चलो अपने सबके स्टूडियो के नंबर दऽ दै छी जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहलै 0 41 5 30 601। और तहिना ही अहाँ सबके अगर एहिपर फोन नहि लागल इनकेस तऽ हमरा सबके अहूके उपाय छै जे 98 078 47 337 पर सेहो अहाँ सब कॉल कऽ सकै छी। तऽ हमरा सबके स्टूडियो के इएह नंबर रहल अछि, नंबर पर कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी। कार्यक्रम में अपन गीत जे अहाँ सबके चूज करब वएह गीत हमसब आइ कार्यक्रम माध्यम प्ले करब। और कार्यक्रम के शुरुआत में तऽ सब दिन जकाँ हमसब कार्यक्रम के शुरुआत में अपने पसंद के गीत संगीत सब अहाँ सबके लेल रखै छी। तऽ चलो कार्यक्रम के शुरुआत में तो गीत संगीत रखबे करब, लेकिन कुछ रूल रेगुलेशन जे कार्यक्रम के होइ छै से अहाँ सबके जानकारी करायब। जे अपने सब टीवी देख रहल छी और फोन अगर लागि जाइए तऽ फोन में बातचीत केला के बाद टीवी के वॉल्यूम प्लीज कम कऽ देबै। और यह छोट रूल रेगुलेशन रही कार्यक्रम के, किया तऽ अहाँ सबके फोन एते मेहनत के बाद लगैए और तकर बाद बातचीत नहि होइ छै तऽ कहूँ ने कहूँ हमरो दुख लगैत रहैए जे अहाँ सब एते मेहनत से फोन करै छी तऽ कमते में बातचीत भऽ जाय बढ़िआँ से। तो चले छी अहाँ सबके कार्यक्रम दिस लऽ चलब गीत संगीत दिस, लेकिन एकटा आरो जानकारी अहाँ सबके करा दी जे कार्यक्रम में अहाँ सब 4टा भाषा के गीत संगीत से फरमाइश कऽ सकै छी, यानी हिंदी, नेपाली, पंजाबी और मैथिली। 4टा भाषा में से कोनो गीत अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ जरूर फरमाइश करी हमरा सबके। आइ कार्यक्रम में फेर कॉल में अपन पसंद के यानी अपने के पसंद आइ कार्यक्रम में बजबेटा करतै। तऽ चलै छी गीत संगीत दिस, आइ गीत से एंजॉय करू तकर बाद अहाँ सबके फरमाइश लेबेटा करबै। ओके, मैथिली गीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में। एहि बीच फेर से कोनो मित्र छथि हमरा सबके कहबै तऽ कार्यक्रम के शुरुआत के जे कॉलर छै से छथिन आबि गेल, तऽ चलिए इनका स्वागत करी। जी हेलो। जी हेलो नमस्ते। जी नमस्ते। जी नमस्ते। कहाँ से बाजि रहल छी अपने? हम औरी से। औरी से। अपने के शुभ नाम कहबै? नाम शिवानी। शिवानी जी बाजि रहल छी। अच्छा शिवानी जी, की छै अपने के औरी के हाल खबर और अहाँ के हाल खबर? ठीक है। तऽ आइ कोन गीत फरमाइश कर रहल छी कार्यक्रम माध्यम? सिम्बा मूवी से, सिम्बा मूवी से तेरे बिना नहीं लगता दिल मेरा, तेरे बिना। ओके, तेरे बिना नहीं लगता दिल मेरा। अच्छा चलो गीत फरमाइश अहाँ कऽ चुकल छी और यह गीत प्ले करब अहाँ के लेल और सम्पूर्ण जतेक टीवी देख रहल छी जतेक आदमी सब गोटे के लेल। अहाँ कहू जे सबसे पहिने शिवानी जी, आइ रवि दिन रहल अछि, रवि दिन हमसब किछु क्वेश्चन सब सेहो लऽ के अबै छी, यानी किछु जनरल क्वेश्चन सब रहै छै जे सब कोई के इन्फॉर्मेशन रहै छै ओहिके बारे में, तऽ क्वेश्चन दिस चली। हेलो। अहाँके आवाज क्लियर नहीं आबि रहल अछि। हम अहाँके कहलहुँ जे क्वेश्चन दिस चलबै, अहाँके गीत ओना फरमाइश भऽ चुकल अछि। हेलो। चलो हिनका संग शायद हिनका फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथ ही अहाँ सब अबै छी कनिक नेटवर्क में आबि के बात करी, किया तऽ बातचीत होइमे कनिक दिक्कत होइ छलै और आवाज सेहो क्लियर नहि आबि रहल छै। तऽ एहि बीच फेर से कोनो मित्र छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल हिनका बातचीत करे के प्रयास करै छी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। फोन ओके, अपने फोन कैले छलहुँ, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम यहाँ नवलपरासी से। नवलपरासी से। ओके, अपने के शुभ नाम? प्रकाश कुमार। ओके, प्रकाश जी बाजि रहल छी। किसी प्रकाश जी अपने के हाल खबर? ठीक है बा। और की सब भऽ रहल छै तऽ नवलपरासी में एखन? नाश्ता पानी भऽ गेल अपने के? हाँ। अच्छा, नवलपरासी में अहाँ टेलीविजन कथी से देख रहल छियै? हम अपन टीवी से अपन टीवी लाइव लाइव तऽ अभी नहि चलि रहल हमरा सबके बॉक्स। अपने के कोन बॉक्स से अपन टीवी वहाँ प्रसारण होइ छै? हाँ, मेरो मेरो सेंटर बॉक्स। अच्छा, मेरो से रहल छै, ठीक छै, एकदम बढ़िया देखा रहल है ने टीवी होने। हाँ। ओके, अपने ई कहू प्रकाश जी, हमरा सबके गीत फरमाइश भऽ गेल, ओहि गीत में अपने के याद सेहो करब, लेकिन किछु क्वेश्चन रहै छै रवि दिन के, तऽ क्वेश्चन दिस चलबै अपने? हेलो हेलो प्रकाश जी, हजुर हजुर, क्वेश्चन दिस चलबै अपने? ऐसा समझ में तो कुछ ना आ रहल बा। हम अपने के क्वेश्चन पूछै छी, अहाँ के अगर अबै छै तऽ यस, नहि अबै छै तऽ नो कहि सकै छियै। अहाँ ई कहू जे हिंदी में डॉक्टर के कथी कहै छै? हिंदी में डॉक्टर के? जी। डॉक्टरे बोलल जाला ना? आ डॉक्टर तो इंग्लिश में बोलल जाला ना? सब तो उतना था ना भाई। आ था नहीं भइल त ठीक है बा। आ कहू जे आब गीत प्ले होते तै में किनका सबके याद करल छी अपने? अब हमार और तो ऐसा अब कोनो ना देखेला सब। सब अब देखे वाला सबके अब। ओके, thank you Prakash ji अपने के। और साथ ही चलो नवल प्राची से और साथ ही हम सब कॉल करे चाहे छी, हमरा सब संगे बातचीत कर सकै छी, लेकिन अखन चलै छै गीत संगीत देश जे साथी के गीत अहाँ के बाजत अखन जे फरमाइश कऽ के गेल छथिन, और अहूँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब कार्यक्रम में फेर कॉल मार्फत अहाँ सब प्ले करवाबे चाहे छी तऽ जरूर कऽ सकै छी, किया तऽ 4 से 5 बजे धरि के जे टाइम रहै छै आइ के टाइम अहाँ सबके, तऽ जरूर अहाँ सब अपन टाइम के सदुपयोग करी लिअ, एंजॉय करी एहि सॉन्ग से पहिले। ओके, हिंदी सॉन्ग के बाद में स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में और साथ ही कार्यक्रम एफेक्ट कॉल में जब हम सब जी एहने गीत संगीत सब सुनय चाहै छी। एहि बीच हमरा सबके कोनो साथी छथि फरमाइश करे के लेल एकदम सब आबि चुकल छथि। जी हेलो। हेलो नमस्कार। जी नमस्कार, कहाँ से बाजि रहल छी अपने? हम सिरहा गोविंदपुर से महेंद्र महतो। महेंद्र महतो जी बाजि रहल छी। ओके महेंद्र जी, की छै अपने के हाल खबर? हाल खबर तो बहुत बढ़िया छै, अपने के की केना छै सुनाउ? हमरो एकदम ठीक छै। और उम्हर केना छै मौसम अखन? मौसम तो अखनी सफा देखाया। ओके, और अहाँ के की चलि रहल छै काम काज सब? तऽ काम काज काम रहल तऽ ठीके चलि रहल छै। और आइ कोन गीत सुनऽ चाहबै कार्यक्रम मार्फत? एहि कार्यक्रम मार्फत? जी, एहि कार्यक्रम मार्फत अहाँ धड़कन के गीत सुना दिया। धड़कन फिल्म के? हाँ, धड़कन फिल्म के। कोन गीत? आ धड़कन के कोनो फिल्म सुना दिया ना। अच्छा, धड़कन के अहाँ के सभे गीत नीक लगे ने? तऽ चलू धड़कन फिल्म के अहाँ के कोनो गीत प्ले होबे टा करतै नीके। तऽ धड़कन फिल्म के हमरो सब गीत फेवरेट छै, कि बढ़िया छै, हमहूँ सुनि लेबै। ओके महेंद्र जी, आब क्वेश्चन दिस चली। हाँ ठीक है। ई कहू जे डॉक्टर के हिंदी में की कहल जाइ छै? डॉक्टर के हिंदी में? जी, वैद्य कहैया। वैद्य, ओके, 100% कंफर्म से अहाँ वैद्य कहिए? हाँ, कंफर्म से हम। ओके ठीक छै। हाँ, कतेक सही रहल अछि आंसर जे हम कार्यक्रम के लास्ट में कहब। आब कहू जे आब बाजे वाला गीत में धड़कन मूवी से गीत जे बजतै ताहिमे किनका सबके याद करल छी? हमर सबसे पहले हमर जे नजदीक के साथी है शिव कुमार महतो तेकरा। हाँ, और हमरा चिन्है वाला सब साथी सबके। ओके, अपने फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। एनाहिते फोन करैत रहब। चलो यही छल महेंद्र जी और साथी सब धड़कन मूवीज के गीत ओना फरमाइश भऽ चुकल अछि और नीके गीत बजतै, किया तऽ ओहि फिल्म के सब गीत सुपर हिट छै। और एहि बीच फेर से कोनो मित्र छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी। हेलो। हाँ, शायद आबि के जा चुकल छथि, कोनो बात नहीं। और साथी सब आबे के क्रम जारी छै, तऽ एहि बीच फेर से छथि कोनो मित्र जी। हेलो। हेलो जी नमस्ते। जी नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी अपने? सरपल्लो से कृष्ण कुमार महतो। ओके, कृष्णा जी बाजि रहल छी। कृष्ण कृष्ण जी, अपने के हाल खबर? ये ठीक छै। आ ई कहू जे की छै सरपल्लो के हाल चाल की छै अखन, उम्हर के मौसम केहन है? बहुत नीक छै अखन। तो ओनाहितो काल्हि खुना पानी पड़ल छल तऽ कुल कुल छै मौसम, नहीं गर्मी हल्का हल्का थाल छै। थाल तऽ ओनाहितो गाँव घर में कहबै तऽ पानी पड़ला के बाद तऽ कनिका मनिका थाल भए जाइ छै। जनकपुर में तऽ भऽ जाइ तऽ गाँव के तऽ बाते छोड़ि दियौ ने। ठीके छै। ओके कृष्णा जी, ई कहू जे धड़कन मूवी से गीत बजते आब, वही गीत में अहूँ के साथी सबके याद करे के है, लेकिन अहाँ के एकटा क्वेश्चन पूछब हेतै? पूछू? पूछू। एहन कोन जनावर के दूध पीला से अहाँ के नशा लगै छै? जी नेक्स्ट क्वेश्चन। नेक्स्ट क्वेश्चन अब एक एक आदमी के एकेटा क्वेश्चन पूछै छियै, ताहिके लेल अपने के सॉरी। ई क्वेश्चन के जवाब अपने से नहीं भेलै तऽ कोनो बात नहीं छै, कार्यक्रम के लास्ट में हमसब कहबे टा करबै। वएह छै जे कनिक मनिक मतलब अहूँ सबके इन्फॉर्मेशन भऽ जाय। क्वेश्चन एनाहिते कहीं सुनला से बेसी आदमी के याद रहै छै कि पढ़ला से बिसरि जाइ छै ने, ताहिके लेल मात्र क्वेश्चन लऽ के अबै छी अहाँ सबके बीच। तऽ ई कहू जे आब बाजै वाला गीत में किनका सबके याद करल छै? सबसे पहले अहाँ के धन्यवाद और अपना संपूर्ण साथी के जी और राजू भाई। ओके चलो फोन के लेल बहुत बहुत thanks अपने के, और साथ ही अहूँ सब कॉल कर सकै छी हमरा सबके। आज के लेल नंबर वही रहल अछि पुराने नंबर, यानी 98 078 47 337 और तहिना 01 40 5 3 601 सेहो रहल अछि एट के नंबर हमरा सबके। तऽ आब चलै छै गीत संगीत देश धड़कन मूवी से अहाँ सबके बीच प्ले होबे जा रहल अछि। बहुत ही नीक गीत रहतै ओना धड़कन फिल्म से, तऽ एंजॉय करी अहाँ सब सॉन्ग में, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करबे टा करब। तऽ नंबर सेहो ट्राई करैत रही, हमरा सबके जे नंबर अहाँ सब स्क्रीन पर देखी तो वो नंबर में अहाँ सब फोन कर सकै छी। ओके अपने सबके धड़कन मूवी से गीत छल बहुत नीक, दिल ने एक कहा है दिल से। और एहि बीच कोनो मित्र छथि हमरा सबके फोन लाइन पर, हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो नमस्ते जी। नमस्ते, कहाँ से के बाजि रहल छी अपने? हम जनकपुर से मोनिका साह। ओके मोनिका साह जी, टीवी देख रहल छी तऽ अपने एखन? जी। गीत संगीत ना बजै छै, और केहन गीत लागल तऽ धड़कन मूवी से एखन गीत बजल छलै एखन? एकदम रोमांटिक गीत छलै। एकदम रोमांटिक, की बात है अहूँ रोमांटिक भऽ गेलै के? हल्का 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 होबो चाही ने, हल्का हल्का। जब गीते संगीत देख रहल छी तऽ कनिका मनिका तऽ ओनाहितो अहाँ सबके एंजॉय करबै अबै छी। अहाँ सब नहि मूड नहि भेलै कुछो रोमांटिक के तऽ मतलब हमरा आबे के कोनो बाते नहि भेलै ना। ठीक छै, अहाँ सब एते बढ़िया रोमांटिक आदमी सब बैसल अछि टीवी पर, एक दू टाइम फोनो करी चाही। हाँ हाँ एकदम। ओना मोनिका जी कतऽ गायब छलियै अहाँ 2-3 हफ्ता से? जी हम अभी एमसीए के तैयारी करै छलियै। अच्छा तैयारी करै छलियै, केहन तैयारी एकदम भऽ गेलै कि केना बाकी छै एखनो? जी भऽ गेलै, हल्का फुल्का और है। जरूर। चलो आब हमरा कहू जे अहाँ गीत संगीत आइ कोन फरमाइश करबै, तऽ कोन सा रोमांटिक सॉन्ग सुनऽ चाहै छियै? जी आशिकी 2 के कोनो नीक से अहाँ के पसंद जे हो से सुना दी। आशिकी 2 के, आशिकी 2 के रोमांटिक सॉन्ग। चलो एकदम से टेक्निकल टेक्निकल मित्र जी के ऊपर हम छोड़ै छी कि आब वो कोन रोमांटिक गीत बजबी अहाँ के आशिकी 2 में से हुनके ऊपर छै। लेकिन अहाँ कहू जे याद तऽ करबे करब, ओहिसे पहिने हम अहाँ के एकटा क्वेश्चन पूछे चाहब जे एहन कोन जनावर छै जाहि जनावर के अहाँ के दूध पीला से नहि नशा अबै छै के? ट्राई करू। ट्राई करबै तऽ करियौ ने ट्राई। बकरी, भैंसी, ऊँट, कोन कोन जनावर छै ने? ओना ट्राई नहीं करे चाही ना, छोड़ि दियौ। छोड़ि देबै? अच्छा ठीक छै, छोड़ि देबै। ठीक छै, कहू जे अहाँ फरमाइश केले छी आशिकी 2 मूवी से कोनो गीत बजा देबै के, ओहिमे किनका सबके याद कर रहल छी? स्पेशली अपना बहिन प्रियंका के, ताहिके बाद अहाँ के धन्यवाद, और ताहिके बाद प्राविधिक मित्र जी के। चलो उनको तरफ से धन्यवाद है। और ताहिके बाद हमर मिथिला मुंडेश्वरी के सब साथी सब के। हाँ हाँ। आ सुने सुने वाला सब साथी के। Okay Monika ji, bye bye. Phone करते के लेल अपने के धन्यवाद, और एनाहिते आगामी दिन में सेहो साथ दैत रहब। और साथ ही हम सब आशिकी 2 मूवीज के गीत देखऽ चाहै छी, अपना साथी सबके डेडिकेट करे चाहै छी तऽ जरूर हमरा सबके कॉल करी। एहि बीच फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करी। हेलो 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 जी नमस्ते। कथी भऽ गेल? हेलो बुझाए हिनका मिस्टेकली फोन लागि गेल छलै, कही जा फोन दोसरे ठाम लगबै छलखिन। कोनो बात नहि छै। एहि बीच फेरसँ कोनो दोसर मित्र आयल छथि फोन लाइन पर, चल हिनका संग बातचीत करैत छी। हेलो जी नमस्कार। नमस्कार नमस्कार जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? सुमित बाजि रहल छी। सुमित जी, ओके सुमित जी, की हाल खबर अपने के? ठीक है सर। अच्छा, कतऽ गायब भऽ गेल छलै सुमित जी अपने एते दिन? सुमित नहीं, सुजीत। ओके सुजीत जी बाजि रहल छी। अच्छा सुजीत जी, सॉरी हम अहाँके नाम मिस्टेकली सुमित कहि देलियै। ओके कहू सुजीत जी जे की छै अपने के हाल खबर? फिलहाल तऽ ठीके है, अहाँके सोच रहल छी केना की होतै। आप सोच रहल छी केना की होतै? हाँ। चलू जे होते नीके होते, और निमन सोचबी तऽ निमने होते, खराब सोचबी तब तो खराबे होते। खराब साथ हमर डिक्शनरी लास्ट पेज में होते। अच्छा तऽ ठीक छै, तब तऽ बढ़िया बात छै। लेकिन सुजीत जी आइ कार्यक्रम में गीत फरमाइश भऽ चुकल छै अहाँके आशिकी 2 मूवी से, ओहि गीत में अपनहु के याद करे पड़त। लेकिन अहाँके एकटा हम क्वेश्चन पूछब, पूछू? पूछू पूछू। भारी कॉन्फिडेंस के साथ बोल रहल छी, बुझाइ आंसर लइए के आयल छै नहि? अहाँ ई कहू, हाँ हाँ, अहाँ ई कहू जे शरीर के एहन कोन अंग छै जे अंग में अहाँके खून नहि होइ छै? खून नहि होतै? खून नहि होइ छै। लाइफ लाइन है जी? Life line. Life line? हाँ। नहीं छै लाइफ लाइन। दुइयोटा ऑप्शन, चारोटा ऑप्शन। दू चार गो तऽ ऑप्शन होबे करे, दुइयो गो ऑप्शन होबे करे, एगो आंसरे होय, ताहिमे एहिमे कोनो लाइफ लाइन नहि छै। अहाँ कहि सकै छी अपन कनिका दिमाग लगैयौ ने, शरीर के एहन कोन अंग छै जाहिमे खून नहि होइ छै, जाहिमे अहाँके नेउ अबै छै, बहुते कुछ अबै छै ने शरीर में, एहन एहन बहुते छोटका छोटका पार्ट सब छै। तऽ दिमाग लगा के कहू जे कोन एहन अंग छै जाहिमे खून नहि होइ छै। दिमागे होतै, कोन होतै? दिमाग? हाँ। दिमाग तऽ खून के बहुते भीतर में होइ ने, ओ तऽ ओहि के जगह में तऽ खून हेबे करे। शायद अहाँ कनिका आरो दिमाग लगैयौ। अगर नहि भऽ रहल छै तऽ पास कहि सकै छी दोसर साथी के। साथी कोनो नहि, अकेले छी। साथी नहि छै? अच्छा दोसर साथी एतै ने, कॉल करतै ने तऽ हुनका आप शायद कहूँ मालूम होतै। ओकरा मालूम होतै कि पीट के पीटबी हम। ठीक छै, किनको नहि मालूम होतै तऽ हम कार्यक्रम के लास्ट में कहबे टा करब, लेकिन अहाँ कार्यक्रम लास्ट तक देखैत रहब। सुजीत जी कहू जे गीत में किनका सबके याद कर रहल छी? गीत में नहि चिन्हल वाला सब साथी के, चिन्हल के एकोटा के नहि। चिन्हल के एकोटा के नहि? दुश्मनी भऽ गेल की? हां, दुश्मनी भऽ गेल की? अच्छा सब कुछ से झगड़ा कर लेलियै। आदमी एक कोई से झगड़ा करी तऽ मतलब नहि सह सके, अहाँ सब कोई से झगड़ा कर लेलियै। सब से बढ़िया बात छै और खराबो बात छै। आ ताहिके लेल चलू अहाँके जते भी मित्र जते भी दुश्मन छै सब कोई के लेल गीत रखबे टा करब। अहाँ कॉल केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही आप चलै छी आशिकी 2 मूवी से से गीत लेल गेल अछि। आब कोन गीत लेल गेलै से हमरा नहि मालूम अछि, लेकिन जे भी गीत प्ले हेतै बढ़िया गीत हेतै प्ले, तऽ अहाँ सब एंजॉय करू एहि सॉन्गसँ। ओके ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और एहि बीच हमरा सबके कोनो साथी छथि जुड़ल फोन लाइन पर, चल इनका स्वागत करब। जी हेलो। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हाँ नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? धबौली से। धबौली से। अपने के शुभ नाम? जीवनदीप मंडल। जीवनदीप मंडल कहलियै? हाँ जीवनदीप मंडल। ओके जीवनदीप जी, कहू जी की छै अपने के हाल खबर? ठीक छै। आइ कोन गीत प्ले कराबे चाहबे कार्यक्रम में फेर कॉल के मार्फत अपने? दुनिया हसीनों का मेला। अच्छा दुनिया हसीनों का मेला। ओके ई गीत प्ले करब अहाँके लेल, लेकिन अहाँके एकटा क्वेश्चन पूछब पहिने गीत प्ले करे से। एकटा क्वेश्चन अहाँके पूछब हेतै, अहाँके अबैए तऽ जवाब दऽ सकै छी। ई कहू जे डॉक्टर के मतलब डॉक्टर के अहाँके कथी कहै छै हिंदी में, कथी कहै छै? टीवी। टीवी ने अभी तक टीवी अभी देख लिया तऽ हम क्वेश्चन अहाँके अभी पूछ लियै, तऽ क्वेश्चनो तऽ अखने पूछ लियै। अखन अहाँके अबै छी तऽ कहियौ उत्तर दियौ, आ नहि अबै छी तऽ पास करू। नहि अबै छी। ओके आब गीत बजतै ताहिमे अपने किनका सबके याद कर रहल छी? हेलो। हेलो जी, गीत में अपने डेडिकेट कर लिए, अपना साथी संगी सबके नाम ल लिया। हाँ हाँ, रवीन जी, दिगंबर। और अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हने वाला संपूर्ण गोटे के लेल गीत संगीत प्ले करबे टा करब। अपने कॉल के लेल बहुत बहुत धन्यवाद अपनहु के। और जरूर साथ ही हम सब कार्यक्रम के ओना कहबे त अब लास्ट लास्ट पेज आबि रहल छी, त अहूँ सब कॉल कर सकै छी, जाहिके लेल नंबर वही रहल अछि। एहि बीच फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो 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 जी, हेलो नमस्ते जी। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हेलो हेलो, पता नहीं फोन लगा के ओहू में फोन दोसर आदमी लगा के देले छलखिन, इनका कहै छी लागि गेलै लागि गेलै, आ तहू में बातचीत नहीं होबे सकल। कोनो बात नहीं, एहि बीच फेर से कोनो साथी छै हमरा सबके फोन लाइन संगे जुड़ल। जी हेलो हेलो नमस्ते। नमस्ते, कतऽ से बाजि रहल छी बौआ अहाँ? हम हाँ, लक्ष्मीनिया बाजार। लक्ष्मीनिया बाजार से स्नेहा बाजि रहल छी? हाँ। ओहो, की छै स्नेहा बौआ अहाँ के हाल खबर? ठीके छै। ठीके छै। स्कूल विदा भऽ गेल? परीक्षा के तैयारी करै छी। अच्छा, परीक्षा नहीं खत्म भेल अहाँ के अखन तक ला? हाँ। कईटा परीक्षा बाकी है? अखन 8टा परीक्षा होइ छै। हाँ हाँ, 4टा परीक्षा चलि गेल। अच्छा, 4टा सब्जेक्ट अहाँ के भऽ गेल और 4टा बाकी छै ने? आ के स्नेहा, गीत अहाँ के फरमाइश भऽ चुकल छै, वही गीत में अहाँ के याद करे पड़त। और अहाँ के हम क्वेश्चन पूछै छी, कते क्लास में पढ़ै छी अहाँ? I reading class 5। अच्छा, I reading क्लास 5 में अहाँ पढ़ै छी, तऽ अहाँके हम क्वेश्चन पूछब जे अपना सबके शरीर जे छै ने, शरीर में एहन कोन अंग छै जाहि अंग में कभी तऽ ब्लड नहि छै, कि खून नहि छै? दीदी एना तऽ नहो होइ छै, लेकिन हड्डी। हड्डी, हाँ हड्डी हड्डी हड्डी। ओके ठीक छै, अहाँके आंसर कतेक राइट रहल अछि जे कार्यक्रम के लास्ट में हम कहबे टा करब। अपने कहू जे गीत में किनका सबके याद करल छी? दीदी आइ हमर भाई सब कहै छै कि कथी कहिए? कहै छै कि जय माँ काली। जय माँ काली सुनबे, ओनाहितो चैती दसैँ चलि रहल छै ने अखन। दीदी हाँ बोलू ना, एगो बात कहू? हाँ कहू ने, दूगो बात कहू, अहाँके हम सब बात सुनै के लेल तैयार छी। अहाँ बहुते बहुते क्यूट छी, हैप्पी छी अहाँ बहुते। अच्छा, हम क्यूट छी, हैप्पी छी, अहाँ से कम छी स्नेहा बौआ। अहाँके लेल तऽ अहाँके आवाज से लागि रहल अछि जे अहाँ बहुते क्यूट होयब। आ हम अहाँ से टाइम मतलब हमरा भेटथिन तऽ अहाँ से हम भेटब, हेतै? ठीक छै। ओके स्नेहा, फोन अहाँ अब गीत में डेडिकेट करबै, साथी सबके नाम लेबै? आइ तऽ मम्मियो देखी छै। हाँ मम्मियो देखै छै। ओके मम्मी अहाँके की कहैया? आई दीदी के कते नीक आवाज छै, कते नीक छै। अच्छा, तऽ मम्मी के हमरा कहि देबै हमरा तरफ से thank you, कि मम्मी सुनि रहल होते। होते अब अहाँके। चलो ओके, बाय बाय कहै चाहब अहाँके। और चलो फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके स्नेहा बौआ। और साथ ही आब हम सब कहबै तऽ टाइम हमरा सबके बहुत ही कम रहल अछि, तऽ जाइके बेर सेहो भऽ चुकल अछि। लेकिन जे क्वेश्चन अहाँ सबके बीच रखले छलैया, हमरा सबके आंसर कहबै तऽ अखन तक कोनो क्वेश्चन के आंसर नहि आयल है। तऽ चलू आब अहाँ सबके हम जानकारी करायब जे हमरा सबके आइ के क्वेश्चन के आंसर सब की की छै। ओना अहाँके 3टा क्वेश्चन पूछले छलैया जे एहन कोन जनावर छै जे जनावर के दूध पीला से नशा लगै छै, यानी दारू पीला से नशा लगै छै, लेकिन एहन कोन दूध छै जे पीला से नशा लगै छै, यानी ओहि दूध में पक्का अल्कोहल हेतै तकर बादे नशा लगै छै। तऽ उ अहाँके छै मादा हाथी कहि के चिन्हल जाइ छै, जे मादा हाथी के दूध अहाँके ओहि दूध में अल्कोहल रहै छै, ओहि अल्कोहल के कारण से निशा लगै छै। तेनाहिते हमरा सबके पुछले छलियै जे शरीर के एहन कोन अंग छै जाहि अंग में अहाँके खून नहि होइ छै, यानी ब्लड नहि होइ छै। तऽ अपना सबके शरीर के अंग इहे छै जे दांत और केश, यानी दांत और केश में अहाँ सब ऑब्जर्वेशन कर सकै छी जे दांत और केश में खून नहि होइ छै, यानी केश कहबै तऽ मरल रहै छै, मरल सेल छै, ओनाहितो अहाँ केश उखाड़ला के बाद जे अंदर के रही तब तखन मात्रे दुखाइ छै। तऽ चलू अपने सबके अहू आंसर भेट गेल हैत। और तहिना हमरा सबके थर्ड आंसर छल अहाँके जे डॉक्टर के हिंदी में की कहल जाइ छै। ओना कॉमन वर्ड छै डॉक्टर, डॉक्टर सब कोई डॉक्टरे कहै छै, लेकिन डॉक्टर के हिंदी में की कहल जाइ छै, ओना वैद्य कहले छल बहुते आदमी, वैद्य तऽ नहि, अपने के एकर आंसर रहल चिकित्सक। तऽ जरूर अपने सबके तीनू टा आंसर प्राप्त भऽ गेल अछि, यानी डॉक्टर के हिंदी में चिकित्सक कहल जाइ छै, और नशा वाला जे दूध कहले छली मादा हाथी में होइ छै, और अपन शरीर में जे जे अंग में खून नहीं होइ छै यानी दांत और केश रहल अछि। तऽ चलो अपने सब जतेक आदमी आइ फोन केलहुँ तिनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और तहिना कार्यक्रम जतेक दर्शक बिन सब 1 घंटा धरि देख के सपोर्ट करै छी उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और 1 घंटा तक टेक्निकली ओर से सपोर्ट के निहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम के एहिठाम विराम दैत हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन television. Have a nice day, take care and bye bye.